पेंटिंग कलाकार के महत्व नीक जकाँ बुझै छथिन, लेकिन एकटा एक्टर के की महत्व छै से मिथिला क्षेत्र में लोक के अखन ठीक से नहीं छन बुझल। अपना के जरा के इजोत करऽ पड़ै छै, यदि एना कही तऽ कोनो अतिशयोक्ति वाला बात नहीं। जे केओ नाटक से आबै छथि ओ कलाकार बेसी समृद्ध होइ छथि। किछु गोटे बिना नाटक बिना रंगमंच के अनुभव के कैमरा के आगू में आबि जाइ छथिन। बेईमानी से काज नहीं भेल छै, लेकिन भेलो छै। लिखै वाला के ई बात बुझऽ पड़तनि जे स्क्रिप्ट में जेना ओ लिखने छथिन ठीक वही रूप में ओकरा फिल्मांकन नहीं कयल जा सकैए। कहबी छै किछु लोहक दोख किछु लोहारुक। जे जुनून जे दीवानगी अपना भाषाके प्रति पर प्रांतमे छै, अपना सब एहिठाम दूर दूर तक नहि छै। ऑर्केस्ट्रा के नाम पर लाखों रुपैआ चढ़ौना चढ़ा देल जाइ छै, लेकिन नाटक के नाम पर 50,000 रुपैआ लोकके नहि निकलै छै। नमस्कार, स्वागत है अपने सबके मिथिला चैप्टर पर। ई कार्यक्रम अछि फेस टू फेस। आइ हमरा सभक अतिथि छथि अनिल मिश्रा। स्वागत है अपने के अनिल जी। धन्यवाद गुंजन जी। अनिल मिश्रा हिंदी मैथिली के अभिनेता छथि, रंगमंचक, फिल्मक। हिनकर गाम जदुपट्टी छनि, ई सीतामढ़ी में पड़ै छै। 2001 से शुरू छथि, ऑन डॉक्यूमेंट 2001 से शुरू छथि स्क्रीन पर। पहिल हिनकर रहनि स्क्रीन में जय महाभारत नाम के एकटा सीरियल अबैत रहै, अपने सब देखैत हैब ओकरा, ओहिमे ई रहथि। तकर बाद आरो बहुत रास हिंदीके सीरियल केला, फेर मैथिली फिल्म दिस एला। मैथिली फिल्ममे लगभग 10टा से बेसी, बल्कि एना कही जे दर्जन भरिसँ बेसी फिल्ममे ई अभिनेता छथि। अभिनेते नहि, ओहिमे हीरो छथि, लीड रोलमे छथि। आइ अनिल जी से हमसब गपशप करब मैथिली फिल्म पर, मैथिली फिल्म के की स्थिति अइ ताहि पर, मैथिली फिल्म के की वर्तमान अइ ताहि पर, और मैथिली फिल्म के भविष्य की छै ताहि पर। अनिल जी, सबसँ पहिले हमसब जानऽ चाहब जे शुरू केना होइए अहाँके? अहाँ एकटा गामसँ अबै छी, जदुपट्टीसँ अबै छी, सीतामढ़ीके एकटा गामसँ, बल्कि एना कही जे मैथिलीके एकटा जे केन्द्र बिन्दु छै ताहिठामसँ अहाँ अबै छी, सीतामढ़ी। जानकीके नाम मैथिली सेहो रहनि, तऽ असल मैथिल तऽ अहीं सब छी। तऽ अहाँ ओतऽसँ अबै छी आओर हिन्दी सिनेमामे जाइ छी, हिन्दी सीरियलमे जाइ छी, बम्बई रहै छी 6 साल, फेर घुरिकऽ मैथिली दिस अबै छी, मैथिलीमे एतेक दिनसँ काज करै छी, मोटा मोटी 20 सालसँ काज करै छी। केहन यात्रा रहल एखन तकके, शुरूसँ एखन तकके? ई यात्रा बड्ड कठिन यात्रा छै। अभिनयके यात्रा अपने आपमे कठिन यात्रा छै, आ तहूमे मिथिलासँ कोनो मैथिल बच्चा यदि एहि डगर पर आबै छथि तऽ हुनका लेल आओर कठिन छनि। किएक तऽ अपना सब एहिठाम एक्टरके महत्व नहि लोक बुझै छै। गायक कलाकारके तऽ महत्व नीक जकाँ बुझै छथिन, पेंटिंग कलाकारके महत्व नीक जकाँ बुझै छथिन, लेकिन एकटा एक्टरके की महत्व छै से मिथिला क्षेत्रमे लोकके अखन ठीकसँ नहि छनि बुझल। एहि बातके हमरा सबके दुख सेहो अछि, ताहि दुआरे ई संघर्ष बढ़ि जाइ छै। गाम घर अपन परिवार तकमे केओ नहि सपोर्ट करै छै। अपनाके जरा के इजोत करऽ पड़ै छै, यदि एना कही तऽ कोनो अतिशयोक्ति वाला बात नहि। तैँ कठिन रहलै, लेकिन कहावत छै जे अगर अहाँ किछु ठानि लेलहुँ जे किछु करबाक अइ, ओ अन्तरात्मासँ एकटा आवाज अबै छै आओर अहाँ ओकरा सुनै छियै कि अहाँके कले ओढ़ना हेबाक चाही, कले बिछाओन हेबाक चाही, तऽ फेर अहाँ बढ़ैत चलि जाइ छी, केओ अहाँके रोकि नहि सकैए। अनिल जी, अहाँ नाटकसँ सेहो अबै छी। अहाँ भंगिमा पटनासँ शुरू करै छी अग्निपथक सामा नाटकसँ जी 2001 मे। फेर अहाँ फिल्ममे अबै छी किछु बरखक बाद। तऽ नाटक आ फिल्मके बीचके जे सम्बन्ध छै तकरा केना देखै छियै? नाटकके हमसब माँ कहै छियै, ओतऽ कलाकारके जन्म होइ छै। जे केओ नाटकसँ आबै छथि ओ कलाकार बेसी समृद्ध होइ छथि, ई हमर व्यक्तिगत अनुभव सेहो अछि। किछु गोटे बिना नाटक बिना रंगमंचके अनुभवके कैमराके आगूमे आबि जाइ छथिन, एहन अपवाद स्वरूप केओ सक्सेस होइ छथि, नहि तऽ ओ जनरली। तऽ अहाँ ई मानै छियै जे जे सफल अभिनेता छथिन तिनका नाटक कऽ के अयबाक चाही? सफल अभिनेते नहि, हमरा सबके तऽ ई कहब अछि जे भले किछु करऽ चाहथि जिन्दगीमे, अपन कथूमे अपन कैरियर बनाबऽ चाहथि, लेकिन किछु वर्ष रंगमंच अवश्य करथि, जे एकटा व्यक्तित्वके आयाम दै छै, एकटा साकार रूप दै छै। ओ जे रंगमंचमे सिखै लेल भेटै छै ओ कतहु नहि। एहि दुआरे दिल्ली हो कि महाराष्ट्र हो कि दोसर कोनो प्रांतमे सरकार दिससँ वर्कशॉप करायल जाइ छै। सरकारी स्कूलमे 15 दिनके वर्कशॉप, खास कऽ गर्मी छुट्टीमे, ताकि बच्चा सबके पढ़ाइ लिखाइ प्रभावित नहि होय। लेकिन हमरा सब दिस ई सब नहि होइ छै। बिहार सरकार दिससँ एहि सबके लेल कोनो दूर दूर तक कोनो पहल नहि। नाटकसँ एम ए केने छथि कतेक लोक छथि बैसल, रोजगार नहि छै, लोक नहि आबऽ चाहै छै। यदि नाटकमे रोजगार भेटै, लोकके प्रोफेसर बनै, टीचर बनै नाटक पढ़ाबऽ लेल, तऽ रोजगारके सेहो अवसर भेटतै आओर लोक मुखर हेतै, एहि दिस आगू एतै। अनिल जी, एक्टिंग पर बात करी तऽ अहाँ बम्बईमे अहाँ रहै छी बहुत एक लम्बा समय तक, ओतऽ हिन्दीके सीरियल करै छी, फेर मैथिली दिस केना आबि जाइ छी? मैथिली दिस केना नहि एबै? मैथिली दिस नहि एबै तऽ पाप लागत। मैथिली दिस मैथिल एक्टर नहि एतै तऽ पंजाबी तऽ नहि एतै या मराठी तऽ नहि एतै। अगर एतै तऽ हमरा सबके लेल गारि जकाँ भेल कि हमरा सबके रहैतमे केओ पर प्रान्तवासी आबै आ ओ मैथिलीमे काज करै, हमसब बैस कऽ मुँह ताकैत रही, तऽ ओ तऽ एनाहिए छलैए मैथिलीमे। आ तहूमे जखन मैथिली अष्टम अनुसूचीमे शामिल भेलै, संवैधानिक भाषाके दर्जा प्राप्त भेलै मैथिलीके, तहन तऽ आओर एकटा उमेद भेलै। अटल जी प्रधानमंत्री रहथिन, हमरा बुझैत 2003-4 के गप छै। ओहिसँ पहिने तऽ हमसब पूरा बम्बईमे रहैत रही आओर हिन्दीमे काज करैत रही। दूर दूर तक कोनो उमेदे नहि छल कि मैथिलीमे किछु तेहन हेतै। लेकिन संवैधानिक भाषा बनितै किछु ने किछु काज हुअ लागलै आओर सम्भावना प्रबल भऽ गेलै मैथिलीमे सीरियलके, सिनेमाके। आओर लोकसब अप्रोच कयलनि, जे फिल्म लाइनसँ जुड़ल लोक छथि मिथिला मैथिलीमे, ओ सब अप्रोच कयलनि आओर हमसब काज करऽ लागलहुँ। आओर अखनो यदि हम खाली रहै छी आओर मैथिली हिन्दी दुनूसँ हमरा ऑफर आबैए तऽ हम मैथिलीके प्राथमिकता दै छी। की व्यावसायिक दृष्टिकोणसँ ई सही छै? जँ ईमानदारीसँ कही तऽ नहि। तऽ बेईमानीसँ किया कहबै? बेईमानीसँ एहि दुआरे कि बरसातके पहिल बुनके शहीद होबऽ पड़ै छै। दर्शक वृंद, एखन अनिल मिश्रा कहै छलाह जे बरखाके पहिल जे बुन होइए ओकरा शहीद होबऽ पड़ै छै। मतलब जे हमसब एखन मैथिली फिल्मके जे गप कऽ रहल छी, एखन निर्माणके प्रक्रियामे ई बात अलग छै जे 1962मे एकर शुरुआत भेल रहए। लगभग 60 सालक यात्रा छै। 60 सालक यात्रामे 60टा फीचर फिल्म हमरा सब लगमे नहि छै, 60टा हीरो नहि छै, 60टा हीरोइन नहि छै, 60टा विलेन नहि छै। किया नहि छै, एहि पर गप करब एहि ब्रेक के बाद। ब्रेक के बाद फिर से अपने सबक स्वागत है। ई मिथिला चैप्टर चैनल है, कार्यक्रम का नाम है फेस टू फेस। आइ हमर अतिथि छथि अनिल मिश्रा, मैथिली हिंदी के अभिनेता। हिनका से मैथिली सिनेमा पर गप करैत रही। अनिल जी, अहाँ मैथिली के सबसँ बेसी सिनेमा में हीरो रहल छियै जी, मुदा अहाँके स्टारडम नहीं है। एकर दोष अहाँ स्वयं के मानै छियै या मैथिली सिनेमा के? अमिताभ बच्चन, अमिताभ बच्चन केना बनलखिन? जँ दीवार, जँ शोले, जँ काला पत्थर, जंजीर, एहि सब सिनेमाके यदि अमिताभ बच्चनके कैरियरसँ हटा देल जाय तऽ अमिताभ अमिताभ नहि रहथिन जी। आ ई जतेक सब नाम कहलहुँ हेँ ओ मैक्सिमम सिनेमा बनौनिहार निर्देशक छथि यश चोपड़ा जी। तऽ जँ यश चोपड़ा तैँ अमिताभ बच्चन डायरेक्टर, डायरेक्टर, कलाकार, कहानी, स्क्रीन प्ले जी, गीत, संगीत, ईच एंड एवरीथिंग डिसाइड केनिहार के डायरेक्टर, डायरेक्टर। तऽ सिनेमा चलाबऽ के, सिनेमा चललै कि नहि चललै तकर दारोमदार ककरा पर? डायरेक्टर, डायरेक्टर पर। कलाकार तऽ अपन रोलेटा करतै ने, अपन पात्रके नीक जकाँ ओहिमे 100% अपन लगा देतै एफर्ट, एहिसँ बेसी तऽ कलाकारके बसमे नहि छै। लेकिन ए टू जेड काज डायरेक्टर देखै छथिन। तऽ पहिने डायरेक्टर भेनाइ आवश्यक छै, हमरा कहबाक से तात्पर्य अछि। जँ डायरेक्टर भऽ जाथि तऽ मैथिलियोके महानायक भेटतै। अहाँ ई कहऽ चाहै छी जे मैथिलीके डायरेक्टर आँखिगर नहि, आँखिगर निर्देशकके बेगरता छै। तऽ की हम मानै छी जे आँखिगर डायरेक्टर नहि छै अपना एहिठाम, ताहि दुआरे मैथिली फिल्म इंडस्ट्रीके ई हाल छै? अखन तक तऽ सएह कहल जा सकैए, अखन तक तऽ सएह भेलै। लेकिन आब किछु गोटे छथि जाहिमे कि जे नीक काज कऽ रहला है। मिथिला मखानके नेशनल अवार्ड भेटलै, नितिन चंद्रा चर्चामे एलथि, नीक सिनेमा बनेलथि, तैँ नोटिस भेलथि। एकटा आओर फिल्म गामक घर खूब चर्चित भेलै, ओकरा ओहू फिल्मके कतेक अवार्ड भेटलै, अचल मिश्राके, अचल मिश्राके बनाओल। तऽ नितिन चंद्रा भेलथि, अचल मिश्रा भेलथि। एकटा आओर फिल्म आबि रहल अछि लोटस ब्लूम्स, प्रतीक शर्मा एकर निर्देशक छथि। अहाँ सेहो ओहिमे छी? जी, हमहूँ छी ओहि सिनेमामे। ओहिमे अखिलेन्द्र मिश्रा छथि जे अजय देवगनके Bhagat Singh, legend of the legend of Bhagat Singh, Lagaan, Chandrakanta आओर बहुत रास फिल्म सीरियल सबमे अखिलेन्द्र मिश्रा काज केने छथि। वेल नोन पर्सनैलिटी छथि सिनेमामे ओ छथि। अस्मिता शर्मा छथि, प्रतिज्ञा, बालिका वधू, एहि सब सीरियलमे ओ काज केने छथि, आदि आदि। जी, तऽ एहि सब तरहक लोक आगू आबि रहला है। अनिल जी, लोटस ब्लूम में एतेक रास चर्चित अभिनेता सब छथिन, ई कोन भाषा के फिल्म छै? ई सिनेमा मैथिली आ हिंदी में एक संग शूट भेल छै। एहिसँ पहिने जे होइत रहलैए जे हिंदी में सिनेमा बनाओल गेल आ फेर ओकरा मैथिली में डब कयल गेल आ फेर रिलीज कयल गेल, तऽ से नहि छै एहिबेर। एहिबेर एक संगे कलाकार हिंदी में सेहो डायलॉग बाजथिन, ओकर स्क्रिप्ट अलग रहै, आ फेर मैथिली में एक संगे। आ बेसी ठाम से देखल गेल कि मैथिली में बाजऽ लेल नॉन मैथिल कलाकार रुचि लैत रहथिन। मैथिली में बाजऽ लेल नॉन मैथिल कलाकार रुचि लैत रहथिन। एतेक रास चर्चित लोक मैथिली सिनेमा बना रहल छथिन, की लगैए जेकर बाजार बनतै? निसंदेह यदि ईमानदारीसँ काज कयल जाय तऽ बाजार बनतै। एखन धरि जे बाजार नहि बनि सकलैए, तऽ की अपने ई कहऽ चाहै छी जे बेईमानीसँ काज भेल छै? बेईमानीसँ काज नहि भेल छै, लेकिन भेलो छै। अपनेके पसन्दीदा निर्देशक सब के छथि? हम जिनका सब संगे काज केलहुँ हँ हुनके विषयमे कहि सकै छी, जिनका संगे हम काज नहि केलहुँ हुनका विषयमे केना कहि सकै छी। तऽ एखन धरि जे हम काज केलहुँ ओहिमे मैथिली रंगमंच निर्देशक, सिनेमाके निर्देशक, सिनेमाके निर्देशक, ओहिमे बालकृष्ण झा नीक काज करैत रहला हँ आओर ओ नीक कॉन्सेप्ट, नीक कंटेंटके संग अबैत रहला हँ आओर हमरा अवसर देलनि, हुनकर काज नीक रहल। अनूप कुमार, भवेश नंदन, ई सब नीक काज कऽ रहल छथि। प्रतीक शर्मा रिसेंटली जे हुनकर फिल्म आबि रहल छनि लोटस ब्लूम्स, ई सब नीक डायरेक्टर छथि। अहाँ साहित्यसँ सेहो सम्पृक्त व्यक्ति छी। मैथिलीमे ललका पाग, हमरा लग रहब, एहि सभक एक दूटा सिनेमाके अतिरिक्त साहित्य पर कोनो सिनेमा नहि बनि सकलै, की कारण लगैए एकर? जखन कि एक से एक उपन्यास छै, कथा छै, जे पर सिनेमा बनायल जा सकै छै, नहि किया बनि सकलै? किछु दिन पहिने हरिमोहन झा साहबके लिखल कथा पर एकटा काज भेल रहै, विकास जी ओहि पर काज केने रहै, कवि कल्पना। कवि कल्पना। तऽ हमरा सुनबामे आयल जे ओहि पर किछु विवाद भेलै, कॉपीराइट, कॉपीराइटके विवाद भेलै। तऽ आब कहू जे एना कतेक मेहनतसँ लोक काज करै छै, फिल्म, सीरियल, टेलीफिल्म बनबै छथि, आ बनेलाके बाद यदि ओ खटाइमे पड़ि जाय, विघ्नमे पड़ि जाय, तऽ के एहन काज करत? से किछु मेहनत सिर्फ फिल्म बनाबऽवलाके होइ छै, लिखऽवलाके मेहनत नहि भेल हेतै? बिल्कुल होइ छै, लेकिन लिखयवलाके ई बात बुझऽ पड़तनि जे स्क्रिप्टमे जेना ओ लिखने छथिन ठीक ओही रूपमे ओकरा फिल्मांकन नहि कयल जा सकैए, ओकरा किछु फ्रीडम हुनका देबय पड़तनि। जनरली एहिठाम बाझै छै मामला। तऽ किछु अहाँ आगू बढ़ू, किछु हम आगू बढ़ी, यदि से भऽ जाय तऽ कमाल धमाल सब भऽ जेतै, एहिमे कोनो संदेह नहि। एखन अनिल मिश्रा कहै छलाह जे समावेश नहि छै, बल्कि एकरा आओर मैथिलीमे कही तऽ अटावेशके बस बात छै। हरकृष्ण झाके एकटा कविता मोन पड़ैए जाहिमे कहै छथि, के जाने जे काल्हि आकाशे छिलकि जाय। ई तऽ बस अटावेशे टाके बात छै। मैथिली फिल्ममे एखन अटावेशक गप करै छलाह अनिल मिश्रा। हिनकासँ किछु आओर गपशप करब एहि ब्रेकके बाद। ब्रेक के बाद पुनः अपने सबक स्वागत है। ई मिथिला चैप्टर चैनल है और कार्यक्रम में फेस टू फेस I अतिथि छथि अनिल मिश्रा, मैथिली हिंदी के अभिनेता। अनिल जी, मैथिली सिनेमा से तऽ दर्शक दूर किया छै? की कारण छै? स्क्रिप्ट, डायरेक्शन, एक्टर, प्रचार प्रसार, की लगे? अहाँके प्रश्नक जतेक प्रशंसा करी कम अछि। कहबी छै किछु लोहक दोख किछु लोहारोक। हमसब तऽ काज करैत करैत प्रायः सब ठाम देशके सब हिस्सामे जाइ छी आओर देखै छी स्थिति, जे जुनून जे दीवानगी अपना भाषाके प्रति पर प्रान्तमे छै, अपन भाषाके नाटक आ कि सिनेमा देखै लेल जे उत्साह देखबै छथि दोसर प्रान्तके लोकसब, मराठी, बंगाली, साउथके इंडस्ट्रीके लऽ लिअ, अपना सब एहिठाम दूर दूर तक नहि छै। हम पहिनहुँ चर्च केलहुँ एहिके बारेमे कि इवन हम अपन गप करी तऽ हम बच्चामे बचपनमे नाटक खेलाइत रही तऽ हमरा मारि लागै, खूब मारि खेने छी हम नाटक करैके चक्करमे बाबूजीसँ, चचा सबसँ कि कथी लए एना खेलाइ छै, पढ़बै लिखबै ओहिमे पढ़ाइ लिखाइके क्षेत्रमे जेबै कि एहिसँ की हेतौ। लेकिन तैयो हमरा मन छलए तऽ हम बढ़लहुँ। तऽ एहि स्थितिके सामना प्रायः करऽ पड़ै छै सबके। दर्शक नहि छै से दर्शक हमर ओहि दिस हम आबि रहल छी। कोनो सिनेमा बनै छै, ठीक छै, सिनेमा पहिल फर्ज तऽ हमरा सभक अइ जे हमरा सबके प्रेजेंटेशन दमदार हुए, ओहि प्रस्तुतिमे एतेक दम हुए कि लोक खींचल घिचायल आबि जायत सिनेमा हॉल धरि, या यदि मोबाइल यूट्यूब पर हमसब रिलीज करै छी या कोनो OTT पर आबै छै ओतऽ धरि। दोसर कर्तव्य छनि जन सहभागिताके, दर्शक जनके, ई जनता जनार्दन, ई दर्शक देवता सब जे छथि ई सब नहि इंटरेस्ट देखाबै छथिन। किया इंटरेस्ट देखबै छथिन? इएह ने, अपन भाषाके प्रति, अपना कला संस्कृतिके प्रति ओ प्रेम नहि छनि जे हेबाक चाही। भाषा के नाम पर जे मोन से फिल्म बना देबै और हम एक्सपेक्ट करबै जे दर्शक हमरा लगमे आबे, एकरा उचित मानै छी? एकदम नहि उचित मानै छी। हम कहलहुँ कि पहिल फर्ज, पहिल धर्म हमरे सभक अछि तमाम फिल्मकर्मीके जे ओहन फिल्म बनाबैत, ओहन सीरियल बनाबैत। तऽ आब ई मानल जा सकैए जे एखन तक ओहन फिल्म नहि बनि सकल है? नहि बनलै है। सस्ता जिनगी महक सिन्दूर बनलै तखन ने ओतेक चललै जी। सिन्दूरक लाज घर घरमे ओतेक CD, हमरा नहि बुझाइए कोनो फिल्मके कखन रब दुखमोरके CD प्रायः घर घरमे देखल जा सकैए। तो बहुत गुटपगरा सिनेमा बनलै जकरा, आ जे बनलै, जे कंटेंट रहे, जे चीज रहे, ओकरा दर्शक स्नेह देलकै जी, बिल्कुल। तऽ जाहि सिनेमाके नहि देलकै ताहिमे ई चीज सब नहि रहै। भविष्यके की योजना है अहाँके? हमर योजना तऽ इएह अछि, जाबैत जियब ताबैत माँ मैथिलीक सेवक छी, सेवा करैत रहब और अपन 100% एफर्ट दैत रहब, लगाबैत रहब। एकटा आओर सवाल अनिल जी, जी। एखन OTT के जमाना छै, एखन हरेक चीज OTT पर आबि रहल छै, फिल्म सब रिलीज भऽ रहल छै, बड़का बड़का फिल्म OTT पर आबि रहल छै, मैथिलीमे OTT नहि छै। की लगैए OTT अगर मैथिलीमे भऽ जाय तऽ फिल्मके भविष्य बदलि सकै छै? निश्चित रूपसँ बदलि सकै, किएक तऽ बहुत लोक छथि जे आब सिनेमा हॉल रहबो नहि केलै। मधुबनीमे एकोटा सिनेमा हॉल नहि छै, राजनगरमे जाके एकटा सिनेमा हॉल बाँचल छै, दरभंगामे सेहो कएटा छलै, आब एकाधटा बाँचल छै कि की। लगभग सब ठाम सएह मृत प्राय भऽ रहल छै, सिनेमा हॉल खत्म भऽ रहल छै। लोकके समयके अभाव छै आब प्रायः सबके। जहिया से तहुमे ई मोबाइल एलैए, फेसबुक व्हाट्सएपके जमाना, ओहि दिनसँ तऽ आओर नहि लोकके लगमे समय छै। तऽ यदि मोबाइल पर आबै छै तऽ निश्चित रूपसँ लोक लगमे ई बहाना नहि रहि जेतै जे हम हमरा समय नहि भेटल, हम नहि जा सकलहुँ, या टाइमके कोनो ई नहि रहै छै जे हमरा 12 से 3 देखबाक या 3 से 6 या 6 से 9, 9 से 12। ओ घर बैसल अपना सुविधा हिसाबे कखनो देख सकै छथि। तऽ दृश्य बदलतै, ओटीटी अयलासँ, मने टेक्नोलॉजीके अयलासँ दृश्य बदलतै। आओर एकटा बात, ऑर्केस्ट्राके नाम पर जे कहलियै कि जे सिनेमा नहि किया चलै छै, हम ओहिमे जोड़ऽ चाहब गप। ऑर्केस्ट्राके नाम पर लाखों रुपैआ चढ़ौना चढ़ा देल जाइ छै, प्रायः देखैत हेबै, सुनैत हेबै। लेकिन नाटकके नाम पर 50,000 रुपैआ लोकके नहि निकलै छै, नहि निकलै छै। 100 रुपैआके टिकट लगा कऽ सिनेमा देखऽ नहि जाय चाहै छै लोक। लोक ई नहि बुझै छथिन जे इहो एकटा पूजा छै, सरस्वती पूजा, दुर्गा पूजा, एहि सबमे जेना ओ चन्दा दै छथिन, पूजा छै ने, तऽ इहो पूजे छै। एहिसँ कलाकार सभक रोजी रोटी जुड़ल छै, फिल्म मेकर सबके पाइ लागल छै। अरे ठीक छै, अहाँ प्रॉफिट नहि देबै, कमसँ कम पाइ तऽ ऊपर होइक। एहि लेल अहाँ एक बेर यदि देख लै छियै तऽ अहाँके की 100 रुपैआ लागैए तऽ ई किछु नहि लागै छै हमरा हिसाबे। 5,000 के गप नहि छै, 5,000 के टिकट तऽ नहि छै। अनिल जी, अपना मिथिलामे बहुत रास राजनगरके जेना गप करै छियै, राजनगरमे बहुत सुन्दर लोकेशन छै शूटिंगके, सब किछुके सुन्दर लोकेशन छै। एहन एहन बहुतो रास लोकेशन छै अपना एहिठाम जतऽ शूटिंग कयल जा सकै। जेना अपने बम्बईमे जेबै तऽ अहाँ फोन करबै तऽ अहाँके लोकेशनके जे इंचार्ज छै लगमे डिटेल्स छै से अहाँ लगमे हाजिर भऽ जायत। लाइटके जे इंचार्ज छै से अहाँ एकटा फोन करबै अहाँ लगमे आबि जायत। अपना सब ठाम एतेक रास लोकेशन छै, लेकिन ओकरा सिनेमामे जेना यूज हेबाक चाही से भऽ नहि पबै छै। तऽ की लगैए मिथिलाके जे एखन उद्योग चौपट छै, मिथिलाके जे एखन इनकम, मने मिथिलाके इनकम एकदम जीरो छै, एकरा एनाहो बुझल जा सकैए दर्शक लोकनि जे अपना एहिठामसँ अगर एकटा बच्चा मैट्रिक या इंटर खेललाके बाद निकलै छै, कोटा, राजस्थान वा कतहु जाइ छै, 10,000 रुपैआ अगर ओ महीना खर्च करै छै एकटा बच्चा, और अगर मिथिलासँ 50,000 बच्चा मिनिमम कहै छियै अगर एक सालमे बाहर जा रहलैए तऽ 10,000 गुने 50, एतेक पैसा मिथिलाके बाहर दोसर स्टेटमे जा रहल छै। तऽ एहन सन हमर जे आर्थिक जे संरचना अइ मिथिलाके, ताहिमे की लगैए सिनेमाके जे लोकेशन छै अपना सब ओहिठाम, ओकरा जे एकटा एंटरप्रेन्योरके नजरिसँ, एकटा उद्योगके नजरिसँ विकसित कयल जाय तऽ केहन भविष्य रहतै? बहुत नीक भविष्य रहतै। और आइसँ 6 साल पहिने, कमसँ कम 6 साल पहिने एकटा न्यूज़ देखने रहियै हिन्दुस्तानमे, मधुबनीमे रही हम, जे मिथिलांचलमे लोक, बिहार और मिथिलांचल में लोकेशनों को तलाश रही सरकार, लेकिन 6 साल भऽ गेलै धरातल पर अखन किछु अमल होइत नहि हम देख रहल छियै। एहन चलैत रहै छै, आबैत रहै छै, लेकिन कतऽ चलि जाइ छै कागजी योजना सब से समझमे नहि आबैए। ये सब पर अमल होइत तऽ निश्चित रूपसँ ई सब विरासत हमरा सब लगमे, दरभंगामे किला छै, राजनगरमे किला छै, एकरा सबके यदि उपयोग हुए, टूरिस्ट प्लेस कते दिनसँ सुनै छै एकरा आओर सुविधा बढ़ायल जेतै वगैरह वगैरह, लेकिन से सब किछु भऽ नहि रहल छै, खाली हवा हवाई बात भऽ रहल। अहाँ अपन नेक्स्ट जेनरेशनके आर्टिस्टके की कहऽ चाहबै? इएह जे केओ कलाकार छथि ओ खाली कलाकार, हुनकर काज अभिनय केनाइ नहि, एहि सबके अलावा भी किछु हुनका सबके, हमरा सबके धर्म अछि, फर्ज अछि। रंगकर्मी, रंगकर्मी तऽ आन्दोलनकर्मी होइ छै खासकर। किछु गोटेके समाजमे जे गन्दगी छै, बेसी लोक ओहिसँ नाक भाव अपन सिकोड़ि कऽ अपन चलि जाइ छथि, लेकिन किछु गोटेके ओकरा कुरेदऽके जिम्मेवारी लेबऽ पड़ै छै। तऽ संस्कृतिके कर्मीके एकटा इहो धर्म छै, फर्ज छै। हमहूँ ई सब करै छी, हम खाली अभिनय नहि करै छी। हमर एकटा गंग तरंग फाउंडेशन नामसँ एकटा संस्था अछि, ओहिके तहत हम निःशुल्क फ्री ट्रेनिंग दै छी बच्चा सबके एक्टिंगके, जब फ्री रहलहुँ तऽ ओहि हिसाबसँ एकटा पीढ़ी तैयार कऽ रहल छी। कियाक तऽ हमसब कतेक दिन आओर काज कऽ सकबै, एकटा अगिला पीढ़ी सेहो हमरा सबके तैयार करबाक अछि। दर्शक लोकनि, एखन हमरा संगे छलाह अनिल मिश्रा। अनिल मिश्रा मैथिली हिंदीके अभिनेता छथि। अभिनेताके अतिरिक्त अनिल मिश्रा जीके स्क्रिप्ट पर काज करै छथि, मैथिलीके बहुत रास सिनेमामे हीरो रहल छथि, कतेको हिंदीके सीरियलमे रहल छथि, एक चुटकी सिंदूर आदि सिनेमा अपने सब देखने हैब, ताहिमे हीरो रहल छथि। मैथिलीके सिनेमा पर हिनकासँ एखन गपशप केलहुँ हेँ। आरो बहुत रास गपशप होयबा शेष छल, मुदा समयके बाध्यता छै, समय अपन चालिसँ चलैए। एखन समय ई कहैए जे हमरा सभक मेहनतके अपने परिणाम दी। परिणाम एहि रूपमे दी जे एहि चैनलके सब्सक्राइब करी, एहि वीडियोके शेयर करी। ई मिथिला चैप्टर चैनल अइ, ई फेस टू फेस कार्यक्रम अइ। अपने लोकनि एकरा देखब तऽ हमरा सबके नीक लागत। सङ्गे इहो जे एहि चैनलपर, एहि वीडियोपर जतऽ कतहु अपनेके अभरय, अपने कमेंट कऽ कऽ हमरा इहो बताबी, इहो बुझाबी जे नेक्स्ट गेस्ट अपने सब ककरा देखऽ चाहै छी। ता धरिके लेल अपन ध्यान राखी। अहाँ छी तऽ हम छी। नमस्कार।